जे देखी। ने माछ रानलियै ये हे। देखी मार देलकै रे, बाप रे बाप। देखी तऽ जिंदा आनले छियै तऽ मारबै नहि एकरा? हाँ? हम कहलियै ओना हे हे हे, कहलियै सीधा सीधी बनाउ ने। लेकिन ठीके कहलियै, यहाँ सौरा आनले छियै ये। बहुत दिन भए गेल खैला सौरा, लेकिन बाप रे बाप, बात एगो चीज तऽ हम भुला गेली। की? अहाँके भाय भौजाइ कहाँ गेल हियाँ से? केना ई सौरा मछली खबै हम, हमरा से न समझ में आ रहल यऽ। भाय आ बहिन, भौजाइ। बहिन ओ बहिन, हाँ। हाँ, तऽ की भेल? भाय बहिन रहतै एहिमे सौरा के हिस्सादार बनतै, पाइ देवे में न आ खाय में गप गप। तऽ लोक कुटमैता में अबै छै तऽ पाइ दै बाप छै। रे, सब मछली के मार देलकै। मनसा रे, बहिन के तर के देबै नीक जकाँ, भाई के दूर कर। बाप रे, पहले साई के पहले बहिन भाई ये। सा तऽ सब दिन खाइ छै आ बहिन हमर आ भाई बेरी बेरी अबैत रहै छै। हाँ। सब सौरा देखियौ, ई मोटका हमरा देब, बड़ जिद कर रहल छी। हमरा बहिन से भाई से बचत तकरा बाद राख। लके आउ तऽ। देखी। लके आउ ने। मनसा के कोनो काज कहै छी तऽ केना कनमन छनमन कनमन छनमन करैत रहै छै, से नहि जा। जल्दी आबू। एकरा नीक जकाँ बनबै भाई के बहिन के, भाई बहिन। राख कहाँ है? ये राख लगा लगा के बनाउ न। चूल्ही में नहीं छी? चूल्ही में अब राख न ये है। निकाल के होबे फेंक आयल हम। बाप रे, हमरा तो रह रह के हुरुक हुरुक के याद आबैया। दुनू प्राणी रहतियै तऽ खूब खतियै रह गरई के नहीं। फेर दुनू प्राणी, दुनू प्राणी चढ़वा तू रखते छी। हाँ, हमर बहिन आ भाई आयल तऽ तोरा की भऽ जाइ छौ? भाई बहिन बहुते के खाइ छै। तऽ बहुते छौ। पूरा खा जेतै। हमरा एगो उपाय लगाबे पड़त, कोनो बहाना ढूंढै छी हम। ये सुनू ना। आँय? बैसू ना। की बात? कालिया के मसाला पीस देथिन। देखी, खाली भर ठौना खाइ ला आलो तोहर बहिन, पूरा पीस सकै छौ? केना बजै छी अहाँ ये? केना बजै छी अहीं ये? खाय पर होतौ भर ठौना, काम करे में न होतौ। सुनू ना, कालिया की भाई जे हमर आयल छै ने तऽ 15 दिन रहतै दुनू बहिन हमर आ भाई। 15 दिन न कहलियै अहाँ, 2 दिन। ये तऽ 15 दिन रह दियौ ने। ना, ना। तकरा बाद हमहूँ संगे संगे चलि जेबै, माय से भेंट कऽ के चलि अबै। देखी, आ बुढ़िया दादी जे रहल न? बुढ़िया दादी तऽ बुढ़िया दादी छिते छी, लेकिन जबै आ घूम फिर के चलि अबै। बनाउ मछली, हम कनी आबि रहल छी। ये बैसू ना। बैठबै हम की ये? बनाउ ना। हाँ, हमरा तऽ माथा दुख। असगर जी, कतऽ छोड़ा छोड़ी चलि गेलै से नहि जान। दीदी, आबि कतऽ गेल। चलि गेली है बौआ रे? गेली फिल्म देखेला, बड़ सुंदर फिल्म चलिए। बाप रे बाप, अत्ते मेहमान। जीजा जी, देखी सौरा माछ आनल। अरे बाप, कते माने ओए, छै छलखिन मेहमान हम की? सबके ना। सुन बड़ ना मानै भाई। छी ना मेहमान यो। सुन ना, कहै चलू जीजा जे अहाँके बहिन के, अहाँके भाई के जे नहि देखै छी तऽ हमरा अंदर से आत्मा कोनैत रहैया, कने कने मुँह भऽ गेल छलैया। अरे बाप, आज सार के हम बोले छिले जे हमरा माने नहीं छै, लेकिन बड माने छै ना, बाप रे बड़ा मेहमान। मानै छै। दीदी। हाँ, कह ना। बड़ी नीक लगते ना। सार, अहूँ जैतिए तऽ कते सुंदर हम फिल्म कहलियै देखली। 15 दिन रह दियौ बुढ़बक लाल के। आ रहते 15-20 दिन नहीं बाप, कथी। ना। अमन भौकी के कहै छै ना, 15 दिन ना, 6 महीना। हाँ, 6 महीना के साल भर रह बाप रे, जाए। और टुस्की मार रहे। 2 दिन कहली मेहमान अहाँ सबके, भाई बहिन सबके, आ गप अहाँ मारा रहल छी। ना ना, रह दियो ना मेहमान, 6 महीना रह जाबे तऽ कोनो रह दिक्कत दियौ नहीं। ना, कोनो दोसर छी हमर। हाँ, अपन दीदी घर के आयल छी नाम से। कहली अहाँ सब तऽ सौरा न खा छियै ना? ना खाइ छी कि, दू गो, चार गो, पाँच गो अकेले हम खा लै छी। सौरा मछली खा छियै? हम तऽ 10 गो खाइ छी जीजा। हाँ। माँ। 20। खाइ छै देखी की? लोल जे पटकल है, लबर लबर कर रहल ये। देखै छी दीदी। जा दे, बाजा दही ओकरा ये। अच्छा, मजाक करै छै। मोना काना दीपुआ नाम करता। ये सुनू तेहन ना। सौरा खिएबा जे तू खाइते रह जेबा। बनाओ नीक से है, हल्ला मत करो, नीक से बनाओ, हम आबि रहल छी, ठीक है? जाओ ना, कल मसाला पीस दे। मेहमान, हाँ? एगो बात कहियो, आज तो बड़ सुंदर मच्छी बने छै आजकल में शाम के। अगर एगो पन्नी लेके आबि जेती तो दोनों मेहमान आर साला दोनों बैठ के पी लेती है ना, कनी निमन भेज जेती है ना। अहिरो बारे, सारा रखें के बैठ यहाँ बैठ। लेके आबो। हाँ, चलते एकदम दोनों कुटुम्ब में बढ़िया से निमन से। सरवा गरई मछली लैली हन आ तेकरो पर नजर लगैले है। कहै छी आइ जात, काल जात, कहला जात, एना नहीं भागे वाला ही है। किया कि भगायब ताले तक हमरा रौ ठीक से न खाइ देत। दिमाग लगा रहल छी। एकर बुढ़िया दादी नहीं मरल है, कहबै मर गेलै आ सरवा के काने लगबै कि अपने भागत, तब जाकर दुनू प्राणी रहु मछली खायब। दीदी। बौआ रे। हाँ दीदी। देखी, सब माछ तऽ घरू खाइत होबी की? हाँ। आ सौरा माछ नहीं ने भेटैत रहै छै जल्दी। नहीं भेटै छै दीदी। हाँ। कहलियै जीजा के लऽ के आब। ई बड़का वाला हम खाइबो, मोटका वाला। काट के किसम से खैबी रे? नहीं, बढ़िया से पका लेबे तेल में बढ़िया से। और बाप ये बागे की भेलै के? या की भेलै के? सांप काट लेलक गे, सांप काट लेलक। या की भेलै गे दीदी? की भेलै ओ जीजा? या की भेलै? की भेलै काका? की भेलै गुडू? जीजा। की भेलै? की भेलै की गुडू? भेलै यौ? की भेलै? अरे बाबा, चमक चमक के दे देबे। की भेलै यौ? बात कुछ न है, हमरा हुरुक हुरुक के याद अबैया। कथी? अहाँ के ससुर नैहरा में जाइत रहली रह, ओ बुढ़िया दादी जे देत रहल हमरा चोरा के पैसा, ओकरे देख देख के याद अबैया। कथी याद अबै? कथी? बेचारी टांग चियार के चलिए गेलै। के बागे? के दादी मर गेलै? के बुढ़िया दादी मर गेलै? जीजा, सच्चे बजै छियै? अखने फोन, अखने फोन आलै आ कहलकै बुढ़िया दादी बड़ी कचरी खैतै। बाप रे बाप, असे बेचारी चलिए गेल। ये, हमरा लके चलू त, लके चलू ने। अहाँ न जाउ। हाँ। अहाँ के बाद में ले जाउ। हाँ। पहिले हम अहाँके भाई बहिन के पहुंचा दै छी। बाबा रे, जो रे रे के दाई चलो जो रे। दीदी जाइ छी। चलू। चलू चलू बाबा, जल्दी चलू गे, दादी मर गेलो गे। दीदी गे, जाइ गे, दादी मर गेलो। मुँह देखबे करब। ओ जीजा। गे हमारा दाई बुढ़िया। सार कहीं के भुन्ना न भागत तऽ सीधा औरी से न घी निकलै छै तऽ टेर कहै छै करे पड़ै छै। अहाँ किया धरा देलियै? टेम्पू धरा देलियै। अहाँ नहि गेलियै? हम केना जेबै रोहु के छोड़ के, ई सौरा के? रोह छोड़ के? हाँ, टेम्पू धरा देलियै हन आ घूम कऽ चल एलियै। अहाँ किया कान रहल छी? दाई मर गेलियै तैला। बुड़बक छी। हाँ। अहाँके दाइ न मरल हन। नहि मरल। हमरा तऽ बहाना करे के छलै, कैला रोहु मछली छोरा देख कऽ हमरा मन रहल ला दुन्ना सरवा खाइत रह हैं। के हमर बहिन आ भाई? हाँ। रे बजर खासुआ, उ माछ के लिए खैतियौ तैला तू हमरा दाई के झूठो के मार के आ ओकरा पठा देलियै। हाँ सर, तै ना। झूठो कहलै कि जे मरि गेलै ये बुढ़िया। कहलियै बुढ़िया मर गेलै। बजर खासुआ, ई सौरा तोरे मुबारक हो, हम नहीं बनबौ न खाय ला देबौ रे। ये सुन रही ये, ए देखी देखी, अरे बाप, ई सौरा भी काल भ गेलै रे बाप। आब केना हम करबै देखियौ रे बाप रे बाप। कहलियै दुनू प्राणी खबै बना कऽ आ उहो छमक कऽ भाग गेलै। आब एकरा हम केना बनबै? न हमरा मसाला पीसे होइत न तेल ढारे होइत। एगो उपाय है, घोड़ा में जाके पका लेबै आ खा लेबै जाकऽ। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा